नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। ई मंदिर खास करके मिथिलांचल में चर्चित मंदिर, सबके पता है ई मंदिर श्री सामेश्वर श्यामा माय मंदिर दरभंगा। आओ आइ जे छै से मैया के दर्शन कर ले एलहुँ। और खास बात एतऽ ई छै कि चिताके ऊपर भी मंदिर बनल छै और एतऽ हर एक शुभ काम होइ छै। शमशान घाट एहन छै, हर एक शुभ काम एतऽ से छै और माता श्यामा माई के कृपा हर पर में बनल रहै छै। तऽ राज परिवार के शमशान भूमि छै और देश विदेशों से लोक सब एतऽ आबै छथि मनोकामना पुण्य श्यामा माई के दर्शन कर लेल। और ई ट्रस्ट छथि श्यामा माई जानकी मिथिला भवन। ई जे गुम्बद देखैत हेबै 49 गुम्बद, और ई मैया माता सबके स्वरूप बनल यऽ। ई गुम्बद 49 अंग के प्रतीक छै और बीच में ई बड़े सुंदर जे छै, जते एतऽ मंदिर देखबै 7 के 7 मंदिर चिता के ऊपर बनल छै और देश विदेश से काफी लोग एतऽ आबै छथि। खास करके ई मंदिर जे छै से राज परिवार महाराजा रामेश्वर सिंह जी के चिता के ऊपर बनल छै। और एहि मंदिर के स्थापना 1933 में महाराजा कमलेश्वर सिंह जी के तरफ से भेल छै। खास बात जे छै से एहि मंदिर के स्वरूप और माता रानी के हर मनोकामना तो आओ दिल से मांगियो पूरा हैत। माँ पर में बहुत विश्वास यऽ और माता हर भक्त के अपन झोली भरै छथिन, तऽ बहुत शक्तिपीठ छथिन। और खास करके ई श्यामा माई मंदिर के जे ऑर्गेनाइजर छथि हुनका से बस एगो रिक्वेस्ट करबनि कि बहुत अच्छा जगह, बहुत अच्छा प्लेस ये, खास करके थोड़ा एंटर जे अहाँके ये वहाँ थोड़ा साफ सफाई और थोड़ा टूरिज्म प्लेस छै। एहि जगह पर में जे छै जते साफ सफाई जते हाईटेक रखबै, टूरिज्म प्लेस छै। और बिहार के और खास करके मिथिलांचल के जते पब्लिक ओतऽ अथिन तते अर्थव्यवस्था में योगदान हेतै। तऽ हमर तऽ यही है कि ई सब जगह के और हाईटेक और टूरिज्म बनाउ। ना तऽ मैया शक्तिपीठ छथिन, मैया के जे कृपा हेतै सएह हेतै। हे श्यामा गजब शहर दरभंगा, जैमे अहाँ विराजेना। हे श्यामा गजब शहर दरभंगा, जैमे अहाँ विराजेना। हे मैया अहाँ विराजेना, हे काली अहाँ विराजेना। हे जननी गजब शहर मधुबनी, जैमे अहाँ विराजेना। हे श्यामा गजब शहर दरभंगा, जैमे अहाँ विराजेना। हे काली अहाँ विराजेना, हे मैया अहाँ विराजेना। हे काली गजब शहर मधुबनी, जैमे अहाँ विराजेना। हे श्यामा गजब शहर दरभंगा, जैमे अहाँ विराजना। जय श्री श्याम। और हाँ, मैया के दर्शन केला के बाद श्यामा ट्रस्ट के तरफ से 25 रुपया के थाली भेटत, भरि पेट खाओ और वीडियो में बनल रहो, आनंद लिया, प्यार दियो। जय मिथिला, जय श्यामा माई।